रे बौआ रे, रे रुक ना रे। रुकबो बाबू, हम मनसुखा घर वाली से विवाह करबै। अरे भाई चल ने, चल बियाहल मौगी से की बियाह करबे रे? आय बढ़िया छै देखै मे। ओ भाई मनसुखा भाई पकड़ के फेर नहीं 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 नहीं। तोरा कहै छियौ भाई, कथी लए एना हमरा पेरैत रहै छै? कथी लए पेरै छै? आँय, हर हमेशा पाग माला पहिर लै छै आ कहै छै बाबू बियाह करब, बाबू बियाह करब। आँय, तऽ विवाह नहि करबै तऽ बत्तू बनि जेबै, तब की करबै तऽ? अरे बौआ, हेतौ हेतौ तोरो बियाह हेतौ, तू कथी लए घबराइ छै? आँय, आइ तू देखी, आइ तीन भैयारी छी, तू सबसे श्रेष्ठ छी, सबसे बड़का भाई छी। आँय, आइ देखी तोरा मझिला भाई के केना पसंद कऽ लेलकै घटक वाला। आँय, आबै हो तोरा पर घटक वाला, लेकिन तोरा छाँटि दे हो आ तोरा से छोट छोट छोटका छोटका भाई सबके पसंद कऽ लेही। तऽ हम अपने पसंद केलहुँ तऽ मगरा अपने दे रहू दे। बौआ, बियाहल मौगी से नहि बियाह कर, तोरा कुमारि लड़की से हम बियाह कऽ देबऽ, कथी लए घबराइ छह? तऽ बुढ़ा जेबै तब हम की करबै? तब गाँव के शादी तब दियो पुतोह नहि हेतै तऽ? अरे नहि बुढ़ेबे रे, नहि बुढ़ेबे। आँय, चल चल हमरा साथे खेती पर चल। ना, हम नहीं जाए, हम नहीं जाए, हम कमा के की करब तऽ? हम नहीं, हम नहीं जाए। बौआ, विवाह ना तऽ कमा के की करब तऽ? तोरे एतेटा लड़की खोज कऽ तोरा बियाह कऽ देबऽ। आँय, तोरा एहन जोड़ी मिलतै ने तब हम तोरा कतौ से विवाह करा देबऽ। आँय, घटक सब आबै है, आबै धक, अखन लगन कोनो भागल जाइ छै? आँय, अरे अखन तऽ लगन स्टार्टे भेलै हन। आँय, जेना जेना घटक वाला सब एतै तेना तेना ओकरा से बात कयल जेतै आ तकर बाद तोरा बियाह कऽ देबऽ। कथी लए उताहुल होइ छौ? जेहन पसंद केने छलै ओ ठीक छलै काम धाम करे मे। के कोन ककरा पसंद? मनसुखा के घरवाली। अरे ओए, बियाहल मौगी से जाइ छै बियाह करै लए। मनसुखा के अपने चारि गो धिया पुता छै, आँय, आ उ धिया पुता वाली से बियाह करबा तू? तऽ बढ़िया नहि रहतै? जे न्याय बेटा सबके नहि ने होइ छै नसीब ने। देख रे कपूर नारा वंश कुला राणा मारि दी, मारि दी। एक तऽ तोरा लागि के हम परेशान रहै छी आ ओने ई मंगला छाड़ा या छोटका बेटा, ओकरा लागि के तऽ और परेशान रहै छी। कोनो काम धंधा नहि करैया। आँय, अखन हमरा खेती पटवाबै के या आ खेती पटा के गहूम बाउग करे, आँय, आ से हमरा कोई संग साथ नहि दैया। चल हमरा साथे। एहन सुंदर नहि कोनो धाम यो भैया, सबसँ पावन एह धरती पर मिथिला धाम यो भैया। कहलहुँ कि ई रास्ता कहाँ जेतै? ई रास्ता? हाँ। ई रास्ता बाजार के तरफ गेलैया। बाजार के तरफ? हाँ। अहाँ के कहाँ जाय के ये? बात ई छै ना कि हम अपन कबीला के आदमी के साथे आयल छलहुँ हन, लेकिन सारा लोग चल गेले, हम भटक गेल छी। हमरा समझ में नहीं आवे है कि हम केने जाओ। बहुत देर से इधर उधर घूम रहल छी, हमरा रास्ते के पता नहीं चल रहल या कि हम केने जाओ। होने से घूमते घूमते एली त सड़क पर एली, पर ये होने समझ में आवे कि हम केने जाओ और हमर लोग सब कहाँ गेल कि नहीं गेल के फिर कुछो नहीं पता हमर। अहाँ एतऽ अनजान छियै ने? अहाँ के रास्ता नहीं पता ये? अहाँ। आगे जे जेबै तऽ शहर छै, बहुत दूर छै शहर। आ शहर? पीछे जे जेबै तऽ घना जंगल छै, बड़ा बड़ा जानवर छै, आदिवासी सब रहै छै, बुझलियै? अहाँ के जाय के कतऽ ये? हमरा जाय के कबीला तो हमर बहुत दूर छै, कोसो दूर, कियाकि 4 दिन से हम सब घूमते घूमते यहाँ तक आयल छलियै हँ। हाय जाके भटक गेली और हमर कबीला के लोग सब कहाँ गेले नहीं गेले हमरा कुछ नहीं पता। आ हमरा पास फोनो तो नहीं छै। तऽ नंबर ये ककरो याद? नहीं। बुझियो ई अनजान जगह पर। एम्हर जंगल छै? हाँ, घना जंगल छै, देखे नहीं छै कोई कतौ नजर में आवे है, पूरे वीरान पड़ल छै। तऽ शहर तरफ जायब तऽ हम और भटक जायब, ऐसे नहीं यहाँ तरफ जाइ छी, देखे छी कतौ मिलते कि नहीं मिलते कि ना की होते, जाइ छी हम। हे भगवान, इस शहर में ई लड़की अनजान छै, उधर जेते पीछे तो बड़ा बड़ा जानवर छै, आदिवासी सब छै, लड़की के अकेले समझ के ओकरा साथ कहीं कुछ कह नहीं ले, ऐसे नहीं कह के एकरा घुमा लै छै, अपना साथे हम घरे लऽ के चलि जाइ छै। ये सुनू ना, सुनू ना, एक मिनट सुनू ना। कहलहुँ एक बात कहू अहाँके? की? अगर अहाँ बुरा नहीं मानब तऽ हमरा घर चलब अहाँ। अहाँके घर? हाँ। नहीं, नहीं, रह दी, कोई बात नहीं, हम चल जाइ छी, जे होते हमरा साथ हम देख लेबे। आ की होते, ज्यादा से ज्यादा लोग मारे देते ना, हमरा अरे डर केहन नहीं बात लगे है। करै छी, जा जा जा, हे सुनू ना, रुकू ना, हे, बगले के पास में हमर गांव छै, बुझलिए? ओते हमर घर छै कन। चलू ओते पर रहब जब तक अहाँके कबीला के आदमी नहीं आयत ना तब तक हमरे घर पर रहब, खाना पीना खायब, ओते रहब। हमरा वजह से फिर अहाँके कोई दिक्कत हो, हम नहीं चाहे छी कि हमरा वजह से केकरो दिक्कत हो, ताहि दुआरे चाहे छी हम। अरे कोनो दिक्कत नहीं हेतै, कोनो दिक्कत नहीं हेतै, हमर बात समझू ना कम से कम। नहीं तो हमरा बहुते डर लगैया। ठीक छै, अहाँ जब एते कहै छी तो अहाँके साथ जाय ला अहाँके घर तैयार छी, लेकिन हमरा कोई कुछ कहते तऽ नहीं ना। अरे कोई कुछ नहीं अहाँके कहत, हम छी ना, अहाँके हम ख्याल राखब। चलू हमरा साथे आओ आओ। पता है अहाँके, चलू हमरा घर चलू। देखियौ हम कोनो धनिक नहीं छी, हमरो छोट मोट एकटा घर यऽ, हमर पप्पा यऽ घरमे, हमर भाभी यऽ, हमर बड़का भैया यऽ, सब यऽ हमरा घरमे। सब गोटा अहाँके नीक जकाँ राखत, मानत, मान सम्मान करत। ओनाहितो अहाँ एहि शहरमे नया छी, अहाँ हमरा लिए अतिथि भेली, अतिथि देवो भवो की भगवानके रूप होइ छै, ताहि दुआरे चलू हमरा साथे। आ जहिया अहाँके कबीलाके लोक भेट जायत तहिया अहाँके छोड़ि देब हुनका साथे। की ठीक छै। हाँ, आउ बैसू, बैसली। फोटो बढ़िया वाला फिल्म दीजिए ता। फोटो बनाने वाला फिल्म दीजिए टू। बुझौ ई कोन भाषा बजै छै, बज्जर खसो गे दाय गे दाय गे, केना छौड़ा छौड़ी कच्छा में पानी में नहाए, छी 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 छी, राम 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 राम। ई कोन मोबाइल हमर बेटा दऽ देने है से मंगाबै छै बढ़िया बढ़िया फिल्म, अयबे नहि करै है। आँय केतनो कहै छै उठू अच्छा फिल्म दीजिए तऽ ई कच्छा कच्छा वाला छौड़ा छौड़ी सब चलि आबै। ए, छत्तरपुर वाली। हाँ, ये कैला भन भनाइ छी। ए कनिया की कहै छ, ई मोबाइल में जे हम कहै छियै उठू अच्छा वाला फिल्म दीजिए तऽ देखू ना कोन छौड़ा छौड़ी कछिया पहन के सिविल अथी में नहाय पानी में। आई ये काकी अहाँ ई बुढ़ारी में राम राम जपती की मोबाइल लेके यूट्यूब से फिल्म मंगबै छियै? ये कनिया की कहै छ, सबके देखलियै ना बड़का मोबाइल चलाबैत, तऽ हमहूँ अपन बेटा के कहलियै बौआ रे हमरो एते बड़का मोबाइल भेज दिए, तऽ हमर बेटा भेज देलकै मोबाइल, बुझलह? आ भरि दिन इएह मोबाइल लेके हम देखैत रहै छियै। हाँ तऽ काल्हि एलखिन हमरा घरे। हे कनिया हमरा अपना अंगना में नहीं मोन लागै छलक हँ, तऽ कहलियै कनि घुमि फिर लै छी, भोरका हवा जे देह में लगत तऽ देह हमर फलगर रहत, मतलब फुर्ती रहत देह में। एना घर में बैसल बैसल नहीं आइए नीक काकी तऽ लागत। बड़का मोबाइल चला लै छियै अहाँ? कहाँ चलाबे आबे, नहीं चलाबे आबे, तें ना पुछलियो तोरा से कि मोबाइल केना चलै है। ये काकी हम बड़ पढ़ल लिखल छियै, हम तऽ अपने देखै छियै छोटका मोबाइल चलबै छै, हमरा बड़का मोबाइल नहि चलाबे अबै है। तोरा पास छोटके मोबाइल है? हाँ, अही मोबाइल से अपना माय से बतेली, बहिन से बतेली, जतऽ बतिया के भेल ओहि से बतिया लेली आ राखि देली। देखबे तऽ करै छथिन काम काज से तऽ हमरा फुर्सत होइबे नहि करै। हाँ हाँ से तऽ सहिए कहै छै। एगो बात कहियो कनिया? हाँ। आइ हे एगो तोरे पेट ह, आँय? की भेलनि से खाना बनबै की भेलै? आइ हे तोहर से तीन भाई है, आँय? एगो जे बड़का है झूना लाल, हाँ, बनबिरबा, ओहो तऽ कोनो काम काज के नहीं है, आ उ जे छोटका है मंगला सेहो तऽ भरि दिन सूट बूट लगा के टंडलिए करैत रहैया। आँय? अरे सबके सब अपना अपना दिन दुनिया में लागल रहै है, एगो तोरे देखै छियो भरि दिन माल जाल कुट्टी सानी करैत रहै छै। हम तऽ कहै छियो कि सबटा तू छोड़ि दे, नहीं कर। आइए काकी केना नहीं करिए, हमरा घर में के है करे वाला? बड़का भाईजी के तो शादी होबे नहीं करे, मंगला बौआ कुमारे छथिन, घर में रह गेलिए एगो हम, तो हम नहीं करबे तो कोई दोसरा के कऽ देतै काम काज। तोरा पास तऽ माथे नहीं है। आँय हिनका कहे के मतलब की है? हमरा कहे के मतलब है कि तू घर में अट्ठा मज्जर गिरा दह आ कोनो काम धंधा नहीं कर, आ अपना सै के कहू नहीं कमा खटा के भेजतो पाई कौड़ी। हमरा हिनका मतलब हम झगड़ा। हाँ गे दोगली कुटनी बुढ़िया गे, सिखा दी हमरा पुतहु के, सिखा दी जे अलग भऽ जेतै। हाँ गे गे इएह सब करे ला आबै छी, कुटनी चैन करे ला। है अहाँ के हम कहाँ कुछ कहलहुँ हैं? है कथी हमरा पुतहु के सिखबै छलै? हम अहाँ के पुतहु के अच्छे बात सिखाबै है, छलियै। कथी? अच्छा कहलियै बात। कनिया घर में काम काज कर बढ़िया से, ससुर के सेवा कर, आ ई भैंसुरबा छौरी नहि भेजत? आँय, हमर पुतोह की काम काज नहि करतै? आँय, इएह सब सिखबै मे होइ छै? है हम कया सिखा आय? अरे हमरा अपना घर अंगना में नहीं नीक लागै है त कहै छी कनी बुलि आबै छी अंगने अंगने। तें चुगली लारे लाय आबै छ दोसर अंगना में, तें आबै छ। अपना अंगना घर में त पैर टिकबे नहीं करै छ। हे आ कनिया, नंगराइत नंगराइत आबै छ दोसर जाइ बेटी छियौ पुतोह हम। के सिखबै। तोरा अंगना में थुखला नहीं अयबो। है क्या बात है? चल भाग। केना बोलै है आय? एको रत्ती बोले के बुढ़बा के एको रत्ती अथी नहीं है। दगली कोटनी नहीं दगली कर। हमरा कहबा त हम बढ़िया से हुरपेट देब, हुरपेट देब हम। हुरपेट हमरा जे दगली कहबै तोरा दबा, हुरपेट। दगली तोरा दगला कुटना त अपने है, करै छै। अपना घर में बने नहीं है, दूसरा के दगली कुटनी कहे पोता कहे के। दोसर बेटी पुतोह के यथा सिखबै पढ़बै ले, हे कनिया एना करिह ओना करिह। हाँ, आ ई केहन है कन? हाँ, दोसर के बात कहनी सुनै छ? दोसर के बात कहनी। तऽ हमरा ओ कुछो सिखलकै तऽ हम ओकर बात मानलियै। हम नहि जानै छियै, हम घरमे अकेले हाँ खाना हाँ बनाबै छियै। अरे यही नहीं मानबा, काल्हि नहीं मानबा, परसों, लेकिन मान जबाक ना ओकर बात में आबि जबाक ना। चुली न किया एहन एहन के बैस बच्चा। अब बुढ़िया मोबाइल लेके एलै ना, बैठ गेलै एतऽ पर, तऽ बेलगा दियै गाँव घरमे। बेलगा नहीं देते तऽ की ओकरा देते तरकारी परसि के खाइ ले? हाँ? बात करैया हमरा ना, ओ हमर के है? हाँ? नार में जरा पेट फुला दिया। उ तऽ केहन दोगली कुटनी बुढ़िया है कन की लोग के अंगने अंगने जाके बेटी पुतोह के सिखा दे आ भीन बखरा खड़ा कऽ दे। हम तऽ नहियो टोकै छियै तैयो रास्ता पेरा मे देखै छियै तऽ बुढ़िया टोकि दै छै। ओकरा से देखलिया आइ काल्हि के बाद कहियो बातचीत करे, तकर बाद तोरा देखा देबो। बेटा के हम फोन कऽ के कहि देबै सबटा बात, समझलक नहि? दोसर के कहनी केला तऽ कहलियै जो न रे भाई, हारा साँख नहि तऽ एक तऽ एकरा लए के परेशान रहै छी। हारा बेटा खाना खोना जल्दी चल ना पटबै ले। नहीं, हम नहीं जेबा पटबै ले। मारि मारि देबो भाई। नहि जेबै, नहि जेबै, छोड़ि नहि देथुन जेबै। ना। एकरा खाना दियौ, खाना दियौ, चलतै हमरा साथे। खाना तऽ नहि बनलै, चढ़ले है सब्जी। हाँ, केना नहि चढ़ल रहतै, केना नहि रहतै? बतियाइ से फुर्सत रहता ना खाना बनतै? हाँ। बाबू लोक आयल अपन चुल्ही लग बैसा लेलक। हाँ, ई केने रह? हाँ। ओइसन बात थोड़ा है, हम अकेले पूरा घर अंगना के काम करै छी कि कोनो दोसर आदमी ई अकेले काम करे? आ? हम डेरा जेबै, अहाँ चो डेरा हाँ, जेबै। चल चल, नहीं खाके खाना बनतै तब खैया। खा ले। चल थाली उठा। थुर। आ चल चल, हम नहीं खाबा खैया। सब्जी उतरे। खाए भर से रुका रहू, ओतऽ बोर्डिंग वाला खेत पर पहुंचल है आता हम खाए भर से रुकू? हाँ, चल चल खेती पटे चल चल, अइहा तऽ खैहा। देखी बाबूजी केना गुस्सा गेलखिन। आइ हम कोनो बैठल रहै छियै घर में? भोरे उठै छी तऽ माल जाल के करै छी, फेर बर्तन बासन करै छी, फेर खाना बनबै छी। आ बाबूजी अबै छथिन कि आ खाना उतारा, खाना उतारा। हम डरा जेबै, चूल्हियो डरा जेतै, गैस से बड़का धरधरा दिया बना दिया। से तऽ कोरोना में केकरो नहि होइ छै। आ कऽ के दै छै तऽ सब हमरा पर पिताइत गोसाइत रहै छै। गेदाय गेदाय, ई कोन छौरी के लेके चलि एलै मंगला बौआ? हमरा तऽ बुझाइए केकरो राय फुराय के ने तऽ लेके चलि आयल है। उतरू, आउ आउ। देखियौ, ई हमर भौजी भेल। नमस्ते। नमस्ते। आइए मंगला बौआ, ई कोन छौरी है? केकरा लेके अहाँ चलि एलियै घरे? आँय? अरे की कहू भौजी, ई अनजान लड़की छै, ई रास्ता भटकि गेलै। ओ अपन जंगल नहि छै, गाछी वाला रास्ता, उ रास्ता में अकेले वीरान पड़ल छलै, तें दुआरे एकरा लऽ के चलि एलियै। कतऽ जैतै? आइए मंगला बौआ, कहूँ पर कोई रास्ता पर हमें भेटत तऽ अहाँ केकरो उठा कऽ घरे लिए अबै? आइए कोन जात है, कोन पात है, के है नहीं है, कहाँ से आयल आ की है, से अहाँ नहीं जानलियै बुझलियै, लेके चलि एलियै घरे? आँय? अरे भौजी, उ सब छोड़ू जाइत पाइत, लेकिन एगो बात कहू भौजी, लड़की लेकिन बड़ा सुंदर छै। ओहो, लड़की बड़ा सुंदर है। हाँ। लड़की बड़ा सुंदर, अहाँके बियाह करे के है से? अगर उ लड़की तैयार भऽ जेतै तऽ कऽ लेबै ओकरा से बियाह। चुप हो। बाबूजी गेलै खेत पटाबै ला, बाबूजी के खाना लेके जइयौ। भौजी, हम नहीं जाब, अहाँ जाओ। सुनू ना। हम आउ। जइयै? हाँ, आउ, अहाँ खाना दऽ अइयौ। आउ, देखाबै छी अहाँके पूरा घर दुआर। गेदाय गेदाय, कहला में है नहीं है काम के ने काज के दुश्मन अनाज के, भरि दिन बौआइत रहै छै आ रास्ता पेरा पर कोई भेट जाइ छै तऽ केकरो उठा के लिए आबै छी। हम कहलियै बौआ खाना दियौ, भाईजी गेलखिन खेते, बाबूजी गेलखिन तऽ नहि गेलैया, आ हमरा कहै छै अहाँ दियौ, हम लेके जइयै खाना। आ ई बौआ है जब ओकरा जरे घर में रंगनलिया मनतै। आँ देखियौ, इहे हमर भेल घर दुआर। हाँ हाँ, बहुत नीक यऽ। नीक घर द्वार देखा दियौ। घर के काम काज करे में अहाँके मन नहीं लगैया। हम जाइ छियै खाना लेके, आ यहाँ घर में बैठल रहू। ई नहीं जब वहाँ काम काज कर जाइ छै, पानी पटै छै, भूख भूख प्यास लागल होतै से नहि। आ ये हमरा कतिया है जाउ ना। लगैया हमरा देख कहाँ के भौजी खिसिया गेलखिन की? नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै। हुनका ओनाहिते बोले के आदत छै, बीमारी छै बोले के, बैसते रहै छै। केहन लागल हमर घर दुआर? बहुत नीक अहाँ के घर। आउ ने देखाबै छी आरो। आउ अंदर आउ। आइ तोरा चक्कर में हमरा खेत नहीं पटल। आइ तू नहीं लेट करती ही नहीं एना होइते। बोर्डिंग वाला घूम के चल गेलै ने खेत पर से रे। हमी बर्दा देलियै से। तू नहीं बर देली तो बात करैया। आ दोसर देखै जा ई मसुरी आ सरसों छिटने छलौ आ सरसों के देखै जा बाँच के उखाड़ि लेलकै साग वाली सब। आ एको बेर तोरा होय हो? हम तऽ कए बेर आबै छियै, दुपहरो के आबै छियै देखभाल करै। दुपहर के आबै छी आ शामो के आबै छियै। रो साँझ भिनसर पहरदारी करे पड़तौ, तकर बाद ई सरसों पचतौ। की हम कहाँ कहाँ खोजलियै आ बाबूजी एतऽ छथिन। किया किया खोजलियै हमरा कतऽ कतऽ? कहलखिन जे ओ खेत पड़तै तऽ खेते गेल छलियै खाना ले कऽ। हाँ, खेत कतऽ से पड़तै? खेत पर से बोर्डिंग वाला घूम के भागि गेलै आ खेत पर जेतै। ई सब ई सरवा के चक्कर मारि दे से नीक, मारि दे मारि दे खा ले मारि देब एक के पसोट में कोदाइ। 24 घंटा हल्ले चिल्ला करैत रहै छथिन। आबथिन खा लेथुन। की खाओ? कपार खाओ। ले खाइ लायक छोड़ तब नहीं छोड़ा। कहलन बाबूजी। की कहै छी? एगो बात कहियन। हाँ, कहू ना की। मंगला बौआ नहीं हन? हाँ। एगो छौरी के उठा के लिए ले कहाँ से ने कहाँ से। एगो छौरी के उठा के लऽ एलै? हाँ। बुझब ई की बात बाजि रहल छी अहाँ? हम झूठ कहै छियन? गाँव घर के लोग जे जानते तऽ की कहतै जे कहाँ से कुमार लड़की के उठा के लिए ले घर में। ओमे लड़की कुमारे छै, कहै छलै कोने छलै रास्ता पर तऽ उठा के हम लिए एलियै। बाप रे बाप, ई सरवा जियै नहि देत। एक ये मारी मंगला छाड़ा आ ये मारी ई दुनू के दुनू पेरने रहैया। ई हमरा बुझाइया जे हो 5 साल हम जियब सेहो नहि जिए देत, सेहो नहि जिए देत। ई सब मारि देत हमरा। अरे ई की कर रहल छी? हमरा साड़ी पहिरा रहल छी। हाँ, मिथिला के नारी साड़िये में नीक लगै छै। देखियौ कते नीक से अहाँ के पहिराबै छी। एकरा अंदर खोसू, एकरा अंदर खोसू, अंदर खोसू। हाँ हाँ देखियौ। हाँ, एकरा जे है एना कऽ लिअ। देखियौ बाप रे बाप, कते सुंदर लगै छी अहाँ साड़ी में। सच में? सच में। हम तो आइ तक कहियो नहीं पहनने छलियै। ताहि दुआरे अहाँ के देखियौ पहनाइ सिखा देली ना। आराम से आराम से। अरे चलल नहि होइ छै। अरे हम समझै छी अहाँ के साड़ी कहियो पहनलियै ने ना, आ पहनल नहि आबै ना, ताहि दुआरे धीरे धीरे पहनाइ सीख जेबै ना ऑटोमेटिक। चल चल आराम से आराम से आराम से। हाँ अच्छा अच्छा देखै छी होइ छै कि नहि। गलती से चलल नहीं भेलै ना, ताहिके कारण गिर गेलहुँ हम। कोई बात नहीं। लेकिन एगो बात कहू? की? अहाँके नहि लगैया कि धीरे धीरे अपना सब बहुत क्लोज भऽ रहल छियै? अरे हमरा की बुझेत, हमरा तऽ पूरा पता चलि रहल है। एक बात कहू अहाँके? की? अगर बुरा नहीं मानू तो कहि दू। हमरा अहाँ से प्यार भऽ गेल। हाँ, अगर अहाँ इजाजत देबै ना तऽ अहाँ से शादियो करे के लेल हम तैयार छी। तऽ एहिमे पूछे के कोन बात छै? अहाँके हमर हाव भाव से पता नहीं चले छै की? अच्छा, एहिके मतलब भेलै कि अहूँ हमरा से शादी करे के लेल तैयार छी ने? के केकरा से शादी करै है? आय मंगला बौआ, कहलियौ कि टू टू कनि हमरा मंगा दे बढ़िया फिल्म एहि पर। अखन जो ना हमरा पास टाइम नहीं छै, जो ना निकल ना। दिमाग खराब करै छै। के दाइ, ई मंगला छौड़ा कोन मौगी के लागे रखले होय? मंगला त की भेलो काकी? आइ रे, ई कोन मौगी के ला के घर में रखले छी? गई ई अनजान लड़की है, रास्ता भटक गेल छले तऽ सुनसान जगह पर हमरा भेटले, एकर रास्ता के बारे में नहीं पता छले, ताहि दुआरे एकरा हम अपना घर में लऽ एलियै। अनजान लड़की है? हाँ। अरे बौआ, अपन जाति बिरादरी के है कि नहीं? दूर बे, तू कोन जाति पाति के चक्कर में तू लागल रहै छै? गे इंसान छै ना, जानवर नहीं ना छै। चाहे बौआ, एहि ला कहै छियौ कि अपन जात के रहै है तऽ ठीक रहै है। अरे अपने बर्तन में खियाबै पियाबै छी। तऽ आओर नहीं तऽ की कथी में दिए? जो यहाँ से, दिमाग खराब हमरा करा, कहे के झट घर मतलब उल्टा है पुल्टा कि बात बजैत रहै। तू हमर बात नहीं बुझली। गे दाय, गे दाय, ई छौड़ा हमरा पर केना तुमकै है? आँय, ई मौगी के कोन जाति के कोन पाति के है? कहलियौ बौआ रे, ओ ई जे मांगे चांगे है से तऽ नहीं है। हे भगवान, करोड़बा करोड़निया जकरा कहै है, भिकमंगा भिकमंगी। कुछो छै तोरा से मतलब? हैं, तू कथी लेली हमरा घर में? हैं? अरे एना किया धुतकारै छै? आँय, अरे अच्छे बात न कहै छियौ। आरो तोरा कोनो काज नहीं भेटियो? अखने अखने खाली छुछुआल घुरै छी, केकरा घर में की होय नहीं होय, हमेशा इहे सब देखे पर लागल अरे छी। ई देखे पर नहीं रहै छियै। हमरा कहे के मतलब है, अपन जात के रहै है तऽ लोक बियाहो शादी कऽ लै है, आ अपन जात के नहीं रहै है, पर जात में बियाह शादी करे है तऽ नहीं बुझै छी हम गाँव घर करबै के लोक बियाह, सब हम करबै थू बियाह, थू तू थू रोक थू देबही? थू करै हैं? है। हम पर जाइते से करबै बियाह, जो अपन काम कर। अरे दिमाग रे, हमरा किया दूध कार के भगाबै छै? आँय, आजकल के छौड़ा सबके देह में गर्मी फूकै है, गर्मी फूकै है, ताहि दुआरे कोनो छौड़ी मौगी मिलै है तऽ लियै तऽ घर में बैसा देतो, इज्जत प्रतिष्ठा के मान सम्मान नहीं कतऽ रखतो। है ये? चलू तऽ। ऐसे चुनालाल, चलू तऽ देखै छियै। ए चुनालाल, एम्हर आ, ए, की एम्हर आ। भेलै बुढ़िया? हाँ, की भेलौ तोरा? हमरा कथी है? हमरा पर किया तुम कहै छी? आँय, तोरा चैन से ई अपना घर आंगन में नहीं बैस होइयौ, हुल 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 केने घुरै छी से? हाँ, हमरा तऽ कहि देलकै हुल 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 करै है, आ अपना घर में कोन मौगी छौरी के बैठैले है मंगला बेटा लाके, कोन जाति के कोन पाति के? आँय, एना में तऽ गाँव टोला के लोक के भ्रष्ट कऽ के धऽ देतै एकर बेटा। आँय, आ एकर बेटा के देख के हमरो बाल बच्चा सब बिगड़ि जायत। आँय, हाय, ई सब कहूँ होय देबै हम? हाय, अरे कोनो छौरी के बैसा दे घर में, लेकिन हम रहै देबै तब ना। हाँ, ताहि दुआरे बेटा अखन भर पाजा के पकड़ले छलै आ कहै छलै कि बियाह करबै, अही से करब बियाह शादी। ये काकी, की बात बोलै कान छियै? कटा देत। बुझक तऽ। हाँ, नहीं काकी के बात तरीक लागै है। आँय, काकी जे भी कहै है सही बात अरे कहै है। हमर देर बियाह शादी करला नहीं लेलकै हन, आ उ बौआ छलै बेचारी रोड पर छलै, ताहि के चलते लिए ले रहते, एक दू दिन ओकरा दिए। ओ बियाह शादी नहीं करतै। हम अखन अपना बड़का बेटा के बियाहे नहीं केलू आ छोटका के कऽ दिए बियाह। एकर बियाह कहियो नहीं हैत, ई हरा शंख के कारी कुलाट बंठा गला एकर कि- बियाह होतै। गला कि नहीं रख? मार मने बुढ़िया। हाँ, गला कि- जहिया बेटा नहीं, नाक एक चप्पल कटवा सोख देत मारबो। ना, तहिया कहबै कि बम्मा वाली की बजै छलै, तब हमरा याद करब कि बम्मा वाली सही हट जा। कहलकै कि गलत कहलकै। बात करैया बात करै है। कता है ये? देखा बाबूजी, आ एक आदमी कहते भरि गांव के लोग हमरा नाक कहते। कान कटा दे। हाँ। के मर गेला रे? अरे ई क्या है, ई क्या है? या ककरा लऽ के घर में बैसा देले? हाँ, आओ एम्हर। आगे फेर फेर, हाँ, हाँ, छोड़। अयो देखथिन बाबूजी, घर में तला के बैठाइयो देलकै, हमर साड़ियो निकाल के पेन्हा देलकै पेटी में। देखे जा, देखे जा। बाबू देखा, कते सुंदर लड़की छै ने? अरे सुंदरता के नहीं निन्हा। हाँ, ई कोन जाति के है, कोन बिरादरी के छै? हाँ, एकरा बारे में पूछली एको बेर? ओ इंसान छै ने? हाँ, जात पात तू कथी करै छह? अरे जात पात नहीं करबै तऽ? हाँ, आ बुझी तऽ बमापुर वाली तेहन तेहन उल्हान देलक हमरा। हाँ, ऊ चुगली बुढ़िया के तो तने काज रहै है चुगलपन में, एनी के बात ओनी, ओनी के बात ओनी इतने करत बात रहै। नहीं है बाबूजी, बुढ़िया जैसा न कि पूरा गांव के लोग के जाके कहता है कि एने ना फलाना के बेटा लिया ले, एगो छौरी के लिया ले, पूरा गांव के लोग भात पानी काट देतन, इन बुझथिन। बाप रे, हम नहीं कुछ अरे, बीच में बोलू। जहाँ से ले रहता हम तो कतौ नहीं दो हिया। कतौ नहीं जेतै, ई घर में रहतै। ए घर में हम किनको नहीं रहै देबै। तोरा कहै छै। डरामा हम तो ठड़ा कऽ देबो। डरामा कर तू, ई कतौ नहीं जेतै। देख ले, बेकहल नहीं बनल कर हमरा नाम। हाँ, बात करैया हमरा नाम बात। हाँ, बात समझे अरे गार्जियन के कोनो महत्व नहीं तू देने छी। अपना मन के मर्जी करबी सब की। अरे मन मर्जी के कोन बात है हैं? ई भिखमंगा भिखमंगी सब के घर में पनाह दैया आ वो अनजान आदमी के घर में कथी ला पनाह दै छी रे? अनजान नहीं है, आब एकरा हम जान चुकल छे बढ़िया से। है कथी तू जानबी रे? कथी जानबी? बात करैया हमरा न बेसी लबर लबर निकल, अगर कहीं निकले जाए घर से। नहीं जेते, कतौ नहीं जेते, कतौ नहीं जेते। आ एक बात और कह दै छी, बहुत जल्द हम एकरा से शादी करे वाली छी। चलू अंदर चलू। ये मंगला बउआ देखला देखला कि हमर बात मजर केला सबती ना जे करबा के हो कर कर, तू अनजान आदमी के घर में पनाह दी आ कुछो है तो तब तोरा हम बतेबो, तोरा बतेबो। के बुझै छी? बाप रे बाप, की समझ में नहीं आबैया। बाबूजी की कहै छी कनिया? कहै छियनि एगो बात हमर सुनथिन, बियाह शादी जे नहीं कर देथिन त मर जातन बेटा हिनकर। मर जेतै? हाँ, देखै छथिन नहीं केना करै छै, केना बियाह क दियै अखन आहे कहू ना। त कथी करथिन बियाह? अरे बड़का के छोड़ के आ मझला बेटा के बियाह के लिए यहाँ साथे आ फिर हम चाहे छी छोड़ा मरे कटे ला जतै। इन जे सोचे छथिन जे भाईजी के बियाह होते से कहियो नहीं होते, कोई लड़की वाला बुड़बक नहीं है जे अपना बेटी के बुड़बक से बियाह शादी करा देती। त की चाहे छी ओइ मंगला शादी बियाह करबै छै त बढ़िया से कमाई खटाई वाला से, जकरा कमाई खटाई वाला रहै छै, इने जे बुड़बक से बियाह करा देती का। त की चाहे छी हम मंगला से बियाह करा दिए? हम त कहै छियन बाबूजी, कुमार लड़की छै आ घर में आके रह रहल छै, वैसे गवा समा त इल्जाम लगैबे करतै। हम त कहै छियन शादी बियाह क देथिन उहे ठीक रहतै। बाबू पहले हमरा विवाह हेतौ तब ओकरा कर देबा, नहीं त टाल देब कऽ देबा घर में से कहि दै छियौ। चुप के चुप रह बाबा, चुप। तू तू त बाजबे नहीं कर, कथी ने बाजी कहाँ के नहीं त सब तू मन बढ़ेने छौ। बनरा कहाँ के कथी मन बढ़ैये रे? हां आ तू जे एना करै छी तोरा हम की करै छियौ? काटि दै छियौ? हां कि तोरा बाते से समझाबै छियौ, ओकरा बाते से समझा। ई 25 टा बना देलकौ, लोग चलनाइयो नहीं देता रोड पर। अरे शादी कर नहीं आबैया, कि समझ में नहीं आबैया। अब तो इज्जत प्रतिष्ठा बचबे बचबे के लिए अब तो ओकरा से बियाह कराबिए पड़त, कराबिए पड़त छड़ा के बियाह। गेदाय गेदाय केहन समय आबि गेल है। हाँ मंगला कहाँ कत्ता के छौरी के लाके ना जाति देखलकै ना पाति देखलकै आ उ छौरी से बियाह कऽ लेलकै। हाँ बाप रे बाप, चूना लाल के अपना पर बड़ा घमंड छलै कि हम यो छी बो छी आ दोसरा के ज्ञान वाला बात बताबै छलै है। आइ बेटा जे बियाह कऽ लेलकै तऽ आइ ओकर पाग नीचा गिरलै कि नहि गिरलै? दोसरा के ज्ञान सिखाबै छलै। आब पता चलतै कते नीच काम अपन बेटा केलकै है। आँय तेँ ने लोक कहै है कि दोसरा के नहीं सिखाबै, पहिले अपना अंदर झाँकै कि हम केहन छी। जाइ छियै देखेला आ तब चुना ललवा से पुछबै कि आब केहन मन करै हो बौआ रे। बउआ। हाँ बाबू, हम तो ई बियाह करे के पक्ष में नहीं छलियो, लेकिन तोरे जिद पर हिनका से बियाह करवा दिलियो तोरा। अब बियाह के ले तो अपना कन्या के अच्छा से देखभाल करिह, कमा खटा के दीह, इन्हें घर में बैठल रही। केहन बात कहै छ बाबू, अब शादी बियाह के लिए तो आप कमाई खटाई तो पड़बे करते ना। जब तक कुमार छलिए तब तक एनी सोनी करै छलिए, लेकिन आप जब भार पड़ले तो सब कुछ करे पड़ते। हाँ, अब बाहर परदेश जा, जनते मझला भाई कमाई खटाई है तनते तू कमैया खटैया, अपना परिवार के कने तो चलाब। कते दिन का हमर जिंदगी है, अब बूढ़ पुरान भेल, आइ नहीं काल्हि हम मरे जे हमर कन्या मरैत कलिया जते गहना जेवर छलै उ 3 कुड़ी में बाँटि देलकै। आ कहलकै हमर तीनू पुतोहु आयत एकहकटा कुड़ियो दऽ देबै। तऽ हमरा बड़का बेटाके तऽ बुझिते छियै बियाह शादी नहि भेल, मझिला बेटाके बियाह शादी भेलै, ओकरा कनियाके हाथके एक कुड़ी तऽ दैए देलियै। आब हमर मंगला बेटाके बियाह भइए गेल, आब एहि कुड़ीके ही हकदार अहाँ छी। धरू एहि गहना जेवर जे देलहुँ, ई गहना जेवर बेर विपत्तिके श्रृंगार होइ छै। ओना लाइ लपटमे कतहु किछु नहि कऽ लेब, जब बेर विपत्ति आयत तभिए ई गहना जेवरके निकालब। जाओ मुँह की तकै छी, जाओ बौआ जाओ, अब अपन नया जिंदगी के शुरुआत करागन, जा चल। यहाँ अहाँ की मुँह तकै छी? अरे हमरा मंगला बेटा के विवाह भेलै नव नव, आँय अरे खाना पीना नीक नुकुत बनाओ गो ना। कहलनि बाबूजी कि सामान लाबे के होते नहीं छै। अरे किस सामान आने के हेतै तऽ दोकान जाओ, दोकान से सामान लऽ के आउ। ठीक छै, हम दै छियै तऽ। जाओ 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 जाओ, आ हमहूँ की बैसल रहब? अरे जाइ छी चौक पर से 2 किलो हेतै तऽ आइ खसिए के मांस लऽ आबै छी, ठीक रहतै। एने तरुआ रे पापड़ रे चरौरी सब बनतै, आ एने खस्सी के मांस रहतै तऽ और मजा आबि जेतै, और मजा आबि जेतै। जाइ छी हमरा, जाइ छी। आहि रौ बा रे हारा सांग, तू कथी लए कानै छी? आँय गानम नहि गाना। की भेलो? मझलो भए के भऽ गेलै शादी, आ छोटको के भऽ गेलै। हमरा नहि भेलै तऽ बियाह संगमे करै छी। रे भाई हारा शंख कहाँ करे त? किस्मत किस्मत में घसल छौ गोरा त बाप के जलवा मिलतो बड़े पकौड़ा। हाँ बात करैया देखी तोरा से छोट छोट भाई सबके भेलै कि नहि बियाह? आ तोरा कहै छौ हाइट के एक तऽ छोट छै, कहै छौ मुँह कान सुन्दर कऽ के राखै ला चमका के, तऽ करिकवा करलुठवा कहाँ के नहि तऽ नहि मुँह धोए छै नहि कुछो। दाँत एना करी तऽ एना देखी एहन एहन दाँत पर के छौरी तोरा पुछतौ? कोइ पुछतौ? जे लड़की वाला ये तो उहो भरे के चलि जेतै। कते लड़का नाशा पानी करै छै, बात करैया। जो एतऽ से जो जो खेत देखी गन देख देख जेमे तोरी बाप केने छै ओतऽ जो, ओतऽ बैठिया। जवाब दे देला, जवाब नहीं हम जवाब दे देला, देख लिया। मारत मारत हम दागि देब अखन के बात करैया। हूँ केने या हूँ की यौ चुनालाल बाबू, आब केहन मन करैया? बेटा अहाँके परजात से बियाह कऽ लेलक, दोसरा के ज्ञान दै छलियै कि एन्ना ओन्ना। यौ दोसरा के ज्ञान देवे से पहिले अपना देखू कि अपने केहन छी। दोसर के टेटर निंघारै छी, अपन टेटर नहि निंघारै छी कि हमर बाल बच्चा केहन कर्म करैया। दोसर के बाल बच्चा जकाँ नहि छै कि छौड़ी लऽ कऽ भागि गेल बाहर परदेश खटै लए। अहूँ के बेटा हमर बेटा तऽ हवे लऽ के एलै तऽ बियाह केलकै, देखियो घर में रखने छै। तऽ 10 दिन घर पर रखलक आ सब कर्म कऽ लेलक तब जाके बियाह कैलक। हमरा नहि सिखाओ। अरे बम्मा वाली से कोनो बात छुपल नहि छै। चुपू कथी लागे दोसर के भाई अथी केने रहै छी? हम कथी चुप? घर अंगना में बैस के नहि। अरे अही के बेटा नहि कुकर्म कैलियै हम जे चुपू। अरे हम तऽ गाँव में सब तऽ शोर मचैबै। कथी हमर बेटा कुकर्म केलकै? हमरा मर्जी से केलकै बियाह, अपना मर्जी से तऽ नहि केलकै। बाप माय के तऽ कम से कम बुझलकै। बाप माय के बुझलकै कहाँ दिन? बाप माय के बुझलकै। हमरा लग आबै है बात करेला, अच्छा बोली जब बोललियै से परपरा के भरि दे लागि गेलै आ सुट सना निकलि गेलै। आँय नहि जेबै घर पर। ओकरा अगर कोइ तरहके कोनो बात ओकर घरके आदमी बाजि देलक तऽ अपने सनके मुँह भऽ जायत। जाइ छी हम अपने घर। आ लेकिन एगो बात, एनी टाइम ओ चुना ललबा के हम ताना मारबै, घड़ी घड़ी ताना मारबै। चलि एली तिलौरी पापड़ लेकर आ हाली हाली बना लै छी सब कुछ आ तब कनिया के देबे खाय लागी। पूछे छी कनिया के की की चीज खते। कनिया जा, कनिया कहाँ छै? सुतल ता परे कहाँ चलि गेलै तुरन्ते? देखै छी बाहरा में कहीं गेल होतै, कोनो काम होतै। एहि घर में पहिले देखै छी। कनिया ई घर तऽ बंद छै, कहाँ गेलै कनिया? ये केकरा खोजै छियै बाबूजी? लिया खांसी के मांस लऽ के लिया। खांसी के मांस रखथिन ना। कहलिन की की छोटकी के कतौ देखबे नहि करै छियै। छोटकी के कतौ नहि देखै छी? हाँ कनिया के नहीं की के बात बाजि रहल छी। नाई नबीली दुल्हन कतऽ चलि जेतै? बाबूजी सब एहि घर में बंद गेट है, एहि घर में गेलियै तऽ बौआ अकेला सुतल है, कनिया है नहीं है। बता तता भऽ गेलौ कि समय तऽ नहि गेलौ। बाबूजी कोनो झूठ बोलै छै देखथिन गा, मंगला बौआ अकेला सुतल छै घर में। अरे देखियौ ठीक से, देखियौ यहाँ घरे में हेतै, ठीक है घरे में हेतै, देखियौ ठीक से बुझक। नहीं नवेली दुल्हन कतऽ चलि जेतै? आइ अखन तऽ ओकरा गाँव घर के बारे में मालूमो नहि छै केने की छै आ नहि छै, आ कतऽ चलि जेतै? बाबूजी बाबूजी हमर इटाचियो नहीं है घर में। अटैचियो नहीं छै? और गहना सब दे रहलखिन हमरा बियाह में, मुदा खौनी सब उहो तऽ कुछो नहीं है का। बेटिए में चले अटैच में बंद भेल गया दैया गे दैया। की बात बाजि रहल छी कनिया? बाबूजी सही कहै छियै का कोनो सामान घर में उ कहत के बेचते कुछो नहीं घर में। भगवान बेचते कुछो नहीं, नहीं अटैची है। नहीं बाबूजी नहीं है का कुछो, त लूट गेली बर्बाद हो गेली। ओही दिन कहै छलियै कि कह के चल। छोरा कहाँ है ये? मंगला कहाँ? ओकरा उठा के लाओ, तब ओकरा उठा के लाओ। बुझो बाबू घर में नहीं अटैची। ओ बाबू की भेल? एगो बात कह जा। की कहै छै? कनिया त टेम्पू धऽ के चलि गेल। टेम्पू धऽ के चलि गेलै? हां। अरे बा यानी कि एतऽ से भागि गेलै? हां चौक पर देखल जो भागै। बाप रे बाप कथी कहै छथिन बाबूजी? कथी रे सरवा तोरा समझाबै छलियौ अनजान लड़की के अपना घर में नहीं पनाह दीही। ओकरा घर में पनाह देली, ओकरा से बियाह केले, आ सबटा घर के भेदिया जान के आ सबटा लूट बटोर के लऽ के भागि गेलै। माने कि हमर गहना जेवर लेके चलि गेलै उ? बुझी तोर बड़का भैया देखल गो टेम्पू पकड़ के भागल जाय। सबटा गहना जेवर लऽ के चलि गेलै? हां। ई की बाजै छ बाबू? अरे हम की बाजबौ, हम जे देखलियौ सएह ने कहै छियौ। अरे ई की बाजै छ बाबू? हम ओहि दिन समझेने रहियै मंगला बौआ के कि अनजान आदमी के घर में घुस दू, मगर अहाँ घुस देलियै ना, हो गेलै ना चोरी सब। बाप लाल गेलै नै, सब की घर के खोखला कतै सब सोना सब। हे भगवान जिंदगी भर के कमाई लूट के चलि गेल। हाँ जे कहलियै से भेलै ना। अरे कोई अनजान व्यक्ति के लाके घर में बैसा के धऽ देलकै आ हम कहियै कि बौआ यौ अहाँ देख सुन के कोनो व्यक्ति के घर में रखू तऽ हमर बात तऽ कटाउन लगै छलै। अरे कोनो बात विचार होइ है, 5 गो गांव समाज के बोलेलक, आधार कार्ड उ लड़की के लेलक, फोटो एगो दऽ दैत रहै पुलिस थाना में, तब जाके रखते रहे। आजकल के छोरा के तऽ देह में आगि लागल है, प्यार मोहब्बत के भूत चढ़ल है। पोठी माछ छलै जे सड़ि जैते रह। अरे बियाह शादी स्थिर से होइ है, 10 गो समाज के लऽ के होइ है। चुपके चुपके बियाह शादी कऽ के आ घर में दुमकैले छलै उ छौरी के। भेलै ना? आब की पछताइ छी? आब पछताइ से कुछो नहीं होय वाला है। लूट पुट के लऽ गेल सबटा सामान, सबटा गहना गुड़िया। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए केहन समय आबि गेलै हन। एक अनजान व्यक्ति पर में विश्वास केलकै, विश्वास कऽ के शादी विवाह भेलै और शादी विवाह भेला के बाद कते बड़का धोखा भेलै, पूरा घर के संपत्ति लूटि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो भी अनजान व्यक्ति पर एते जल्दी भरोसा नहि करू। हाँ ओकरा बारे में पहिले जानि बुझि लियौ कि ओ कहाँ के छै, नहि छै, की छै, तब जाकऽ ओकरा घर में जे छै से अहाँ पनाह दिअ। या अगर कोनो अनजान व्यक्ति के अपने रखै छी तो ओकर एगो फोटो दऽ कऽ एगो आवेदन लिख कऽ थाना में कम से कम नजदीकी के पुलिस स्टेशन में अपने सब जमा कऽ दियौ। देखियौ दिन समय खराब भऽ गेलै हन, ताहि दुआरे सोचि समझि कऽ कोनो भी व्यक्ति के अपना घर में पनाह दी। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel AM film production के अपने सब सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू आ ज्यादा से ज्यादा शेयर करू। हाँ और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू, ओतो भी हर रोज नया वीडियो अपने सबके देखऽ के मिलत। नया वीडियो लऽ कऽ फेर से आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।